ये सुनू ना। किछु ना निकलत तऽ सुनै नहि छियै। केना हाथ फेंकै छै, सुनू ना। कथी ला एना करै छी अहाँ? चुपचाप सुतऽ नहि गई। एहिमे घुमू ना। कैला हम घुमू? नींद नहीं लगी, एहिमे घुमू ना। तऽ हम कथी करू? तऽ उठि कऽ जाउ ने, बुलू कोनो नहि नींद लागैए तऽ। सुनू ना कहै छी। ओ ना कहै छी ने, कथी होइ? एहिमे घुमू ना। कैला कैला ओहिमे घुमू? आइए सुनू तऽ हम कहै छी, सुनू ना। कथी कहै छी अहाँ? कथी भेलै? अहाँ कैला ओना रुसल छी से कहू। कथी भेलै अहाँके ना था हब 3-4 दिन से जब बाबा कार को वाला कहै क्या क्या कर छी ने, सुनै छी कथी ला क्या क्या केने। उहे बात है, अहाँके बच्चा जकाँ ओ जिद कऽ लै छी। हमर बात सुनू। हम नहि सुनै छी। हमर बात सुनू ने। कथी सुनू अहाँके बात? कथी सुनू? कथी लए उठै छी? सुनू, अहाँके कहै छी, अहाँ जे जिद धयने छी धिया पुता जकाँ, ठीक से बैठू ने, हमर बात सुनै छी, कान ठहरे है। अहाँ जे धिया पुता जकाँ जे जिद जे धयने छी, ई कहू तऽ ई बढ़िआँ बात है? आँय? कथी एहि चीज में अहाँ कथी खराब देखै छी से हमरा कहू। जब बढ़िया चीज नहीं है तऽ खराब कथी से कहू? अरे बाबा रे, ओहिमे तऽ हम खरापे देखै छी, सब चीज खरापे है, कथी नहीं खराब से कहू। आइए एते संसार चलाबै है तऽ ओकरा लिए नहीं है खराब, आ हम कहै छी कीन देबऽ लागी तऽ ओहिके लागि खराब। हे भगवान, अहाँ साइकिल बुझै छियै? ओकरा साइकिल बुझै छियै कि साइकिल कीन ले चढ़ेला? तब कथी? हे भगवान रे, जखने स्कूटी जे लेबै तऽ रोड पर जे चलेबै ओकरा पैसा तीरऽ पड़ी है, पैसा तीरऽ पड़ी है। आ ओतबे नहि, अहाँके ओ चलबैके लागि सरकार से परमिशन लेबे पड़त, लाइसेंस जकरा कहै छै। जब तक ओ परमिशन न देत तब तक अहाँके रोड पर जब चलाबै तऽ सीधे पकड़ि लेत पुलिस, तब की करबै? तऽ कथी कोनो हम ककरोसँ कमजोर छी से? ये सब चीज कऽ लेबै ने, स्कूटी के सब चीज फरिया लेबै। सब चीज फरिया लै छी, पानी पर चलै छै स्कूटी तऽ नहि फरिया लेबै? पानी पर बरसला पेट्रोले जड़ी ना, पेट्रोल के ना दे सकी है? आँय? कते जिद में मातल छी अहाँ। मातल छी हम। धिया पुता जकाँ तकर सीमा नहीं। कुमारे से ही सपना छल हमर जे स्कूटी चलायब। आइए कनिको सोचै छियै, अहाँ एहि गाँवके बेटी छी कि पुतहु छी? पुतहु छी अहाँ। जखने अहाँ जे मोटरसाइकिल चलेबै, गाँव समाजमे लोक कथी कथी कहता से। ये। देखी असगरवा के कनिया मोटरसाइकिल चलबै छै। ना। आ कोन अहाँके ऑफिस जाइके रहत ताहिके लागि स्कूटी चाही? अये लोग घर में में बाले बच्चा रहते तो स्कूल लऽ के जेबै, तरकारी फरकारी लबी, अहाँ एनी टाइम हमरा लऽ रहबै। हम न छी स्कूल साइकिल पर बैठब लऽ अबै छी, जेना तऽ नहि होतै तऽ रिक्शा कऽ दियौ। हाँ। बच्चा बढ़ि जेतै, चलि जेतै। ओते मान कऽ चलू, अपना घर में जब कोनो सवारी साधन चलि रहतै, कोनो इमरजेंसी जे होतै तऽ दोसर के घर में तऽ ढकढकाबऽ नहि पड़तै। अपन गाड़ी रहतै विश्व में। आब के जमाना में कपड़ा नहीं, घर में एगो गाड़ी है तऽ सब सब नया तऽ मोटरसाइकिल। गाड़ी है तऽ जेकरा औकात है गाड़ी के से न, ओ पानी पर चली छै, पेट्रोल पर चली तऽ छै। कते रुपया होतै खर्च? आ कोन सा हम चौबीसो घंटा घूमते के घूमते रहबै? कखनो काम रहतै तऽ मात्र जब किने हमरा सब जते गेल गुजरल से स्कूटी हुरहुराबै हुरबै आसमान में, आ हम नहि चला सकै छी कांदू। हम ओकरो सबसे गेल गुजरल छी। ए। ओते औकाते नहि कांदू। हम बुझि गेली, एकर मतलब अहाँ सबके देखाबे के लागी स्कूटी किनबै। आँय, जब इहे मन हवा तऽ एना करू, हेलीकॉप्टर कीनू, हेलीकॉप्टर कीनू, गाँव में नाम चलत, तब न कहती लोग कि देखिए असगरवा के हेलीकॉप्टर है, ओकरा पर ओकर घरवाली जे है से हेलीकॉप्टर उड़बी है। ये जतबे क्षमता ओतबे हम बजै छी, अहाँ लेखा नहि ऊपरे ऊपरे उड़ै छी। अरे तऽ उहे बात हम अहाँके समझाबै छी कि जतबे क्षमता है ओतबे करू। नहि कीनब तऽ चुपचाप सुत, हमरा राति मे अथी नहि करू आब। देखी देखी एकर की कीनब कहाँ दू? नहि कीनू ने तऽ के कहिया कीनब? हम समझ में न अभी जिद धले। दोसर के कांदू ना शौक। अच्छा सुनू सुनू, एगो बात कहै छी, सुनू ने, उठू ने, पहिने उठू। कथी? खिसियाउ नहि। खिसिया? हम जे कहै छी से सुनू। चलू, अहाँके बात हम मानि लेली, लेकिन हमर एगो शर्त है। कौन शर्त? हम आनि देब, लेकिन हमर शर्त है। बोलू। कौन शर्त है? केहन शर्त? शर्त हमर ई है कि अहाँ जे स्कूटी चलेबै तो सटल सटल कपड़ा चूड़ीदार जे होइए आ घघरी से पहन के नहीं चलेबै। बताउ, करबै सर? देखै छियै, देखैत रहै छी मौगी सबके स्कूटी पर बैठल है, पिछाड़ी के कपड़ा उधियाई है, लोग के नजर वही पर है। पिट्ठी देखाइए, कमर देखाइए आ घुर्रा के जा रहल है, उ चीज हमरा नहीं चाहिए। यदि ई शर्त मंजूर है तो बोलू हम काल्हि खनी आनि देब स्कूटी, आ नहीं तो बाबू हमरा बुते न होतो। होते, हमरा मंजूर है शर्त सब। ये मोहर ताको न त। हाँ हमरा मंजूर, हम साड़ी लगा के चलबे। बढ़िया नीक कपड़ा लगा के चलबे आनि देब। आ जब जीन्स टाइट वेस्ट चश्मा चिपिस्टी लगेने है, कपड़ा उधियाई, उ चीज हमरा नहीं चाहिए बाबू। ए तो ई कौन सा हमरा जीन्स आ वेस्ट पहना दी जे? हाँ तो उहे बात कहलिए, नीक से साड़ी पहन के बढ़िया से जे चलबे त मात्रे आनि देब, आ जबी बहरा त मात्रे आनि देब। हाँ होते होते त कैला देबी के? त हमर क्रिया खो ना, हमर क्रिया खो तभिए विश्वास, तू तुरंते मोगी बदल जाय छै। संस्कार छिए ये तो वो चीज में क्रिया। हाँ हमरा क्रिया पर विश्वास है, तोरा पर विश्वास नहीं है। किन देबी ना काल को? हाँ ये किन देब, लेकिन एक बात याद रखो, पूरे बेटी पुतोह के मर्यादा में रह पड़त। यदि हमरा कोनो अपना गांव के आदमी जे कह देलकै जे असगरवा तोरा घर वाली के देखली हुआ पूरे उधियात कपड़ा फरफराबी त हुर हुर करत एमर से उमर जात, तो समझ ले मोगी हम ही छी असगरवा, ठीक न होतो उ गाड़ी के आधा से आधा दाम में हम बेच देबो। ठीक है, अहाँ के शिकायत के कोनो मौका नहीं है। हाँ कि नहीं? हाँ किन देब। बाप रे दांत अभी तोड़ देबली हुआ आ 4 दिन में दांत के कब तक चले छुपैने मोगी। अब खुश छे ना? हाँ अब बहुते खुश छी हैं तब चल किनका सेवा कर, गोर जा गोर जा दे किनका जा जा चल आइए हैं नहीं के किन के ला देबी कि ने? हाँ तो ना किनब तो नए किन देब ना, पुरान किनब ओहिमे 2 दिन पर भंगठी होइत कतऽ से हम ठीक करैत रहब। हम लेकिन हमर बात मान गेलिए। तब अहाँके बात जिद कर लेली धिया पुता जकाँ, तऽ हमरा कए गो घरवाली है जे हम दोसर के बात अथी करबै अहाँके नहीं मानब। अच्छा लेकिन वह बात है, मीठ मीठ बोली नहीं बोलू, हम सब चीज बर्दाश्त कर सकै छी, अपन घर परिवार के अपन खानदान के बेइज्जती नहीं बर्दाश्त कर सकै छी। कोनो चीज के बेइज्जती हाँ। कथी ला हेती यो? एही लागी कि देखै छी ना लोग साइकिलो चढ़ै छै अपना गाँव में, देखै छी खटाउस करी है, यहाँ तऽ स्कूटी चढ़बै, बात बुझै छी ना? बुझै छी सब बात। अहाँ कीन के लाउ ना पहिले, एकोटा शिकायत आयत तब ना। आइबो कर ये आबै छी। चल ले स्कूटी चल आले। अरे पहले पूजा पाठ करे के सामान लाओ ना, कहले छली ओरिया के रखे के त ओरिया ला चलाबै छी। ये दंग दंग है बाप रे बाप। लगाओ ना आये बड़ सुंदर हवा। कलर पसंद है? कलर मस्त है, लुक मस्त है। देखियो ना ये एकदम मस्त है कलर, देखियो पूरे आही जगह है, सुगा पंछी कलर है। ए सुगा पंछी कलर की ब्लू कलर है। अरे वो हने तेरी के वो हने वो हने है ना। बढ़िया से पूजा करो। चुप वहां कहीं देर आप। हाँ आइए आइए 5 जगह लगा वही पर। हाँ हाँ आइए लगाओ। रुको जत्ता जत्ता काजी उतना उतना लगाओ। तो एक के ठेम लागले? एक जगह लगे लिया तोरा तो बाप रे खुशी के अंदाजा नहीं है यहाँ के। रुको चक्का में के लगाते एमर आओ आइए लगाओ। अरे अरे 5 जगह लगाओ ना। केना बोली छिया? केना बजै छी त अहाँ के त। हाँ आई पर लगाओ आई पर। हाँ आई आइए लगाओ। आ चक्को में लगाओ। ली हो देखियो अगरबत्ती आ धूप देखो। पकड़ो। हम हे विश्वकर्मा बाबा धार दिया हो। हाँ आ यही में पेट्रोल भरवे लागी। आ अपना पापा के कहबी कि पैसा 20-25 हजार रुपया पठा दे। आई है तो नारियल के लाने किन्ने ले फोड़ दी दिया गाड़ी में ना। नारियल ली धरू। हे हे अपने हम चलबै छी के सनका छी ई साइकिल है तऽ पहले सिखली न कुछो न हैंडल पकड़े अभी न मोड़े अभी न घुमाबे अभी आ फट पर बैठ गेली हम चलबै छी कहाँ दिन साइकिले लेखा होई है जे के कहै छै साइकिल जकाँ होइ छै उठियो ने ये बुझी ना हाँ उठो ना अहाँ बुते नहीं होइत हम सिखा देब तब अहाँ सीख अथी कर चलायब पिप पिप सब केना के बसतै ए बाप देखियो चाबी का है उआ है लागले आ देखियो एमे हॉर्न के चिन्ह है आ मारियो देखलिए भ गेलै बैटरी को खर्च हो जेतै पिप पिप धिया पुता स्टार्ट कथी से करिए वहाँ के सिखा देब ना तब अहाँ जानबी अभी अभी एना कर छी गाड़ी के हम लगा दै छी अथी लाउ तऽ ना अखन ने चलो सिखा दू हमरा अखनी नहीं सिखाय ब्लैंकेट लाउ ने ओढ़ा दै छी ई जो हम अखने सिखबै हे तऽ साँझ काल्हि खाली सिखा देब अखने एक एक के बाद केना? त घुमा दू त घुमा दू अरे घुमा देब अखने अपने दूरा पर ले, घुमा दू ना हट, ले बैठ तोरा तऽ बुझाइ छौ तानू हमर पिछाड़ी किनका तानू ना हम तानू हाँ तऽ कनिका तानू ने सीधा करै छी हमरो वो ओते हाथ झाड़ल न है लिउ बैठू आराम से बैठू जब तऽ ओते सटि के नहीं बैठ कहाँ सटि के बैसल छी तऽ गाँव में छै लोग देखतू तऽ मंगनी में दूसि देतौ धे तेरी के वो ना कैला पकड़ै छै ये फिल्म में जात रहे मोटरसाइकिल पे स्कूटी सब तो एना के पकड़ के जात रही है गे वो ना के पकड़ के जाते तो फिल्म में हीरोइन रहै छै तू अपना आप के हीरोइन बुझै छी तो वैसे कम छी से जे पूरे छुछु नर लगै छै ये अपना कथी लागे छी सुन रा एक तऽ स्काई भेटर जकाँ मुँह हौ हां एक तो सर के पेन मुंह चालू वो कहियो तू हमरा जोरे प्रेम से बात नहीं करबे आ कहियो अहाँ हमरा बड़ाई न करब ई तऽ स्कूटी आनि देलू तोरा हम प्लेनो आनि देबो मौगी तऽ एहने झरकबे चलू ने मन नचल करिए चलू ना जो वो ना झिलवा गे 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 नहीं बाप रे बाप गे तऽ हमर टांग कथी है लक्सी है जे फसबै छै तो चलू लो आराम से बैठू आराम से लो चल आराम से बैठ ले आराम से बैठू गे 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 गुद गुद गे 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 गुद गुद की लागै छै गिरो गिर जा हमर कथी बे गुदगुदी लगाबै पागल भऽ गेल छै तू तब पकड़ू ने तऽ गिर नहि पड़ू पकड़ जानै छी कि हमरा कते गुदगुदी लगा आ गिर पड़बै तऽ बजबै ई मोटरसाइकिल ई साइकिल ना है चलो। गाड़ी बड़ डेंजर होइ छै आराम से बैठ बैठली